कहिया तक एतऽ रहबै की कह हम तोरा हम तऽ भगवान के कहै छियै जे कोई एहन व्यक्ति होय जे हमरा बेटा के बियाह करा दे जे कम से कम हमर वंशो चले आ हमरा दू हाथ सेवा करे। तऽ सुनो ने, देखो ने जाके कतौ बाहर उहार में खोजो ने, तलाशी करो ने। कतऽ जइए ककरा? काका के? हम छियै मंगला। मंगल रे। और सब ठीक ठाक सब छ ना? ठीक है। गोर लागै छी भैया। हाँ, खुश रह बे, खुश रह, सब ठीक है। तू अपन बतावा। अपन की कहबा, अपनो हालचाल ठीके छै। हाँ, तू तऽ सबटा बुझिते छी रे बौआ, हम की कहबो हालचाल। एकटा मात्र एकरा लऽ कऽ चिन्ता अछि। चिंता है ताई नहीं कल तऽ बियाह शादी होबे करते, कोनो नांगर लूल है कि बता है कि विकलांग है? तकरा बाद तऽ बुझी जे हमर वंश तऽ ओहिना मिलैत जेतै। आ से किया? तोर बेटा जे एकटा एकटा बेटा एकटा बेटी देने है ना भगवान तोरा हो? ए, एकटा बेटा एकटा बेटी देने छै भगवान। बेटी कते चिकन देलकै। हाँ, आ बेटा जे छै एकदम सँ- बाबू, खेनाइ बनि गेलो? इएह की के है हो काका? इएह हमर ढहलेल बा बेटा छै। अरे बाप रे बा, ई तोहर बेटा है? हाँ। आइ आब हो नाक से पोटा गिर रहल है। अरे की करबै, अपना हाथ में छै। हैं, हमरा हाथ में यदि रहितै तऽ शुरुए में मेहनत केने रहितै जन्मसँ पहिने। आइ हो आँय? ते एकटा बेटी तोहर गोर भेला, एहन किया कार्य कर उठबा भऽ सब गेला? भगवान के देन, भगवान के देन, या कोनो ओहन पाप केने हेबै। हैं रे बौआ, एकरे लऽ कऽ बड़का चिन्ता हमरा ई बेटी के। कोन बेटी तऽ हमरा तते सुन्दर रहै जे कोइ हँसिते हँसिते हाँ उठा हाँ लेतै। फ्रीयो में बियाह कऽ लेतै। एकर एकरे ला बियाह चिंता तियाह है। कतौ जे भऽ जैतै, हम आ, कहै छियै कनिया बाबू घर के। में अबितै, वंशो बढ़त रह। लड़की के- बियाह के बारे में एकरा सोचै छौ? हाँ, कहलियै बाबू के जाके देखियो। कतौ करा दही ने कतौ। हाँ, कत्ता करा दिया? आइ काल्हि के जमाना तऽ बुझबे करै छै कि बिना ई लक्ष्मी नारायण के कोनो काम होइ है कन? आइ काल्हि के जमाना में लड़की के ओनाहितो अकाल है पड़ल। ओहिके चिंता तो नहीं कर, जते पाइ लगतै ना, हाँ, 10,000, 20,000, 25,000 से हम दै ला तैयार छियौ। देखा, 10-20 हजार के जमाना नहीं है। कम से कम 40,000 रुपया लगता, तभिए जाके कोनो फटलो पुरान भेटतै, तकरा से हम बियाह करा देबा। केहनो होय, हाँ, लेकिन कनिया सुंदर चिक्कन। सुंदर की, एकदम हीरोइन तोरा कह देबा, हीरोइन। हाँ, जे घर के राजपाट सब सम्हार ले, काम काज तोरा कोनो चालीस चीज हजार रुपया तोरा देबह। हाँ। हाँ, हमरा देबह। हम अगला से बात करबै ने, जे ओकर हेड जे बियाह शादी कराबे शादी.com पर। ओ शादी.com पर वाला से हम बात करबै। शादी.com कोनो पुरही तुरही छै? ना, उ संस्था है, एगो ऐप है शादी.com, उहे पर बियाह करा देबै हम। बात कऽ ले, कऽ लेबै हम। बाबू। भऽ जेतै? हाँ, भऽ जेतै। बौआ रे, बाबू। बौआ सुन। सुनो ने। हाँ। जा ने, एकरे संग लड़की उड़की खोज के आबऽ ने। अरे कहै छै कि 40,000 रुपया खर्चा कर, बौआ के बियाह भऽ जेतै। हाँ, तऽ कर ने, तऽ एहिमे की छै? Not कम कथी कहलक बौआ? शादी.com। शादी.com होइ छै। अच्छा, .com। हाँ, ओहि पर लड़की सब। अच्छा, कोनो बात करा दै छी। तू पैसा द, पैसा द, पैसा द तुरंत, हम ओकरा से बात करबै मैनेजर से। भऽ जेतै? हाँ। तऽ एकटा काज कर ने बौआ, तू बात विचार फाइनल कऽ ले। फाइनल ना, पट बियाह। तब बुझलियै? बुझली के चट तोरा पाइ दऽ देलियौ। हाँ हाँ बाबू, अहाँ बियाह हेतै? हाँ। हाँ, बियाह हेतौ, तोरे बियाह के बात करै छियौ। तोहर बियाह भए जेतौ तऽ हमर टेंशन दूर भए जेतै। बल्ले बल्ले। बियाह हेतौ ने तोहर? हाँ, देखी कते खुश छै। खुशी से पागल भऽ गेल। सुना ना। बियाह हेतौ तहन। तू जे है नी बियाह के तैयारी कर। हम तुरंत जाइ छै, उ लड़की वाला से बात करबै, शादी.com वाला से। आ तुरंत हम बियाह करा के लेने ही एबा। हम तैयारी करू। तू तैयारी शादी के कर। भोर में आबि कऽ हम पाइ गिन के 40,000 हाँ ने? 40,000 तू दऽ दीहा। तू चिंता नहीं कर। तू अपन बियाह के तैयारी कर। रे बाबू, रे बाबू, ए, बाप रे बाप, बेटा। तो पहिने किया नहीं बात से हमरा तब पहले तू ई बात के चर्चो तब तू नहीं केल। हाँ, जब लक्ष्मी नारायण के बात पर तऽ कथी केहन केहन आदमी पिघल जाए, केहन केहन बात भऽ जाए। अच्छा, अहाँ जाउ जाउ, हम तैयारी ठीक है, तू करै छी। तैयारी कर शादी के। हमर टेंशन दूर भए गेलै। बाप रे बाप। केहन नीक आदमी छै। आब बुझी हमरा एकदम से टेंशन दूर भऽ गेल। टेंशन दूर भए गेलै बाबू। बाप रे, हम तऽ सोचै रहियै कि हमर बाबू के के देखतै, हमर काल्हि के चलि जेबै नहीं ना ससुरारि तऽ। आब कोनो बात नहीं आब। बाबू, हमर बियाह होइ छै? अरे रे पोटहा, कम से कम नेटा पोछ ना एखनो। हाँ, बहुत नेटा पोछते। आँय? अखनियो तऽ पोछले के? भागि जेतौ। हाँ, बहुत नेटा पोछते। अरे बुझै कते छै सार, ए? लगैया कि गहुमन साप जकाँ गुदी मारने छलियै बियाह के नाम सुनि कऽ देखियौ फुरफुरी कते छै एकरा देह मे रे अरे बौआ अच्छा चल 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 घर में चल घर में चल हाँ तैयारी करऽ के छै घर में चल रब ने भी खूब जोड़ी बनाई है जनाब रब ने भी खूब जोड़ी बनाई है जनाब दूल्हा भी लाजवाब है दुल्हन भी लाजवाब दूल्हा भी लाजवाब है दुल्हन भी लाजवाब रब ने भी खूब जोड़ी बनाई है जनाब रब ने भी खूब जोड़ी बनाई है जनाब दूल्हा भी लाजवाब है दुल्हन भी लाजवाब चल दुनू के जोड़ी एकदम मस्त लग रहा है मस्त खजनवा खजनवा हाँ हम कहाँ चल रहे हैं घर चलो ना जल्दी जल्दी चलो जल्दी चल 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 हाँ रे सपना हाँ। आ, हाँ, बाप रे बाप आइ मन तते खुश छौ हमर भौजी आबै छै आब हमरा टेंशन नहि छै हम कहियो खानो न बनेबै आ, आ हमरो कोनो टेंशन नहि बाप रे। आ, आब बुझी हमर वंश सेहो बढ़तै आ हमरा सेवा बर्दा सेहो हेतै हे बाबूजी। आ, खाली हे भगवान हमर पुतोहु जे छै हाँ। हमरा बेटा के कन्या एक नंबर हेबाक चाही आहे हाँ। ओहि पर कहलकै रऽ बढ़िआँ बढ़िआँ पुतोहु मतलब कि कनिया भेटे लड़की भेटे ए बाप रे हमर भाय नहि ढौआ देलियै ने हाँ। नीके कन्या हेतै ए श्री देवी जकाँ हेतै करिश्मा कपूर जकाँ हेतै बाप रे हमरा नीक लागै छियै हँ गे तूहू नीक लगै छै ने नहीं ओकरा आगूमे हम फेल न भए जइयै आइ बड लेट भऽ गेलै गे तखन आबिते हेतै चलो मेहंदी लदाते आई बिंदिया था दाते आई लिपिट्टी लदाते आई मुझे था दंते धलदाना है आ गेलियै, आ गेलियै। आ गेलियै, सारा जगह। आबि गेलियै। ई कौन है ई हमर बाबूजी छियै बौआ रे हमर थाचुल हमर थाचुल गोर लागियो ना, गोर लागियो गोर लागियो डर लगै छी थाचुल डर लगै छी बाबू जा जा ई चाहत बाबू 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 दिल दिया थगन माँ दिल दिया बाबू बाबू की भेला काका की भेला बाबू उठा ना उठा ना उठा ना की भेला काका तू केला गिर गेला चक्कर केला आबि गेला हम बुझै छियै बुझै छियै सुंदर दुल्हन के देखलकै ना सुंदर पुतहु के तें दुआरे चक्कर चलि एलै हम बुझै छियै बुझै छियै ना अरे भरत थगन माँ हम सुंदर है ना दिल दिया बाबू दी दे ई हमरा बेटा के तो बियाह करे ले हाँ हाँ। हैं? आ कि ओकर जिंदगी बर्बाद केलही तो पागल छ एक नंबर देखे छ खूबसूरत खेने पीने खानदान से है खेने पीने खानदान से ए सार एकोटा प्यार उठा कऽ जे देह पर हमरा बेटा के धऽ देतै हैं? तऽ हमर बेटा तऽ जे छै से बिस्तरे पर राम नाम सत भऽ जेतै हो ऊ कैला ओकरा देह पर प्यार देतै तोहर बेटे ओकरा देह पर प्यार धऽ देतै कहावत में नहीं सुनै छ चक्कू तरबुज्जा पर गिरे या चक्कू पर तरबुज्जा गिरे बात तऽ बराबरे है ने परछन के तैयारी कर जल्दी परछ सुन ना हाँ अते सुन्दर जे छलैया हाँ तऽ हमरे बियाह करा दैता ना हमरामे एखन कथी भेलैया 40 के बदलामे 50 दऽ देतियौ ऐ बात तऽ बराबरे होइतै ना ई घरमे अबितै ना देखा तू करती खा तऽ तोरा लिए अलग से बात करे पड़ती के उ कुमार बार छले ने हाँ। तें दुआरे ओकर से ओकरा छोड़ के चलि गेल है बुझलह जादे उमर नहीं भऽ रहल है 50 55 चढ़लै हन अभी जादे नहीं भेलै पहिले तैयारी कर तैयारी कर बाबू बाबू जाने अच्छा जाने माँ भौजी हाँ, तुम हम भौजी तुम भौजी हम भौजी नहीं भौजी नहीं ननद लागत ननद ननद हाँ। ननद ननद पड़ै छै ननद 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 जा, जा। बाप रे बाप रे आ एना ठाढ़ हो। आ, बाबू आ, बौआ तऽ मरि जेतै नीचामे दबि कऽ अरे नहीं दबतै ना हम मैनेज कऽ लेतै मैनेज कऽ लेतै गे, आब की कऽ लेतै। करबिही की करबिही बौआ रे हाँ तोरा पसन्द छौ ना पसन्द छै ई कनिया नीक लागे हो? बड़ नीक लगै छै। अरे एहन जोड़ी तऽ भगवान केकरो नहि बनबै है, तेहन जोड़ी एकरा दुनू के बनल के देखै छियै, एकरा जेना जे राम सीता के जोड़ी है कऽ। हाँ? चल। थदन मथदन मथदन म। भऽ गेलै, विध भऽ गेलै। हाँ, हाँ। अच्छा ठीक है, जाओ जाओ, गोसाई के गोर लाग के जे है कोबर घर में चलि जाओ, कोबर घर में। आब धाल में दैया? हाँ, घर में जाओ, जाओ घर में। तो बाल तो अथी होइत है। कोबर घर में गोसाई घर लागे तब ने स्वागत मनेबै, जाओ। चलिए चलिए चलिए। ए, ए, हम जेबै। ए, रे, रे, मंगला, ए, बियाह हमरा बेटा से करेली, अइ हमरा कहै छी भीतर में जाइ ला। एही कहै छै, कनि एकर स्क्रिप्ट जे है ने ढीला भऽ गेल है। लग लग। जाओ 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 जाओ। अरे बाप रे। बैठा के दोला दे, चलिए। ए, भौजी, हमर बाबूजी के किया लए दै छियै? एकरा लए के जाउ ने। हम थदन माते। हाँ, थदन ए, माते। चलो थदन मा, चलो थदन। जाउ जाउ। बाप रे बाप, दिल खुश भेला कि नहि कक्का, से पहिले बताबा। अरे। आइ मन खुश भेला कि नहि? दिल खुश कथी हैत, दिल में तऽ धाक धाक कऽ रहल छौ। हाँ। चीज के टेंशन रहबै, लेकिन चीज तो और हमर बढ़ि गेल। गर्दन काटि लेला। बियाह तऽ जरूर करा देली, लेकिन गर्दन गर्दन काटि कथी लेला। काटलिया? एहन पुतौ तऽ केकरो नहि होतै टोला मोहल्ला में। आँय? आँय? तेहन बात छै? हाँ। हमरा तऽ अछि कि एहि बेटा सब पोता हेतै कि नहि हेतै, से चिन्ता अछि रे बाबू। सुनो ने बाबू। हाँ। ओकरा जेना जेना बतेबै खाइ लए, बनबै लए, हाँ। हम सिखा देबै, ठीक छै? सिखा देबही ने? हाँ। है, तोरा से अपने टैलेंट है, 55 बरस ओनाहिते नहि भेलै, तू सिखा दै छी। अच्छा, कोनो बात नहि, हम जाइ छियौ बाहर में, लोक सब एतै ने, हाँ, ओकरा समझा बुझा देबै, भीड़ लागल हेतै। कते अरमान रहे, कते शौक। हमरा जे पर बात भेल रहै से दऽ दे भौजी ने। हेतै। आँय? हमरा जे पर बात भेल केने रहा से दऽ दे ने। आ 2-4 दिन रुकि ने जा। ना, अभी दह, चल। आँय? चल, हमरा दऽ दह। एखने लेबै? हाँ। बौआ गे। हाँ। पाइ ओहिठाम रखने छी ने। आ न सुनो ने। हाँ। तोर तकिया के नीचू में छौ, ठीक छै? तकिया के नीचा में? हाँ, ओहि चीज। हाँ, आ दऽ दै छियै। अरे खाता पर है तऽ कोई दिक्कत नहीं, अंगूठा से नहीं, निकल नहीं, जाए आधार आधार कार्ड से। निकालि कऽ तकिया के तर में राखि अच्छा अच्छा, चल। हाँ। ओकरा किया बतबै छौ? हाँ, चल। जाओ। चल।